नमस्कार, मैथिली कथा मालासँ हम कविता झा सबके स्वागत करै छी और ओझका एहि वीडियोमे हम बताबऽ जा रहल छी जे एहि साल यानी 2026 मे नरक निवारण चतुर्दशी कहिया छी। नरक निवारण चतुर्दशी माघ मास के कृष्ण पक्ष के चतुर्दशी तिथि क मनायल जाइ छै। मान्यता छै जे जे कोनो भक्त पूरे विधि विधान के साथ एहि व्रत क करै छथि हुनका नर्क सँ मुक्ति भेट जाइ छै, यानी कि हुनका नर्क नहि जाय पड़ै छै और स्वर्ग में अपन स्थान बनाबै के लेल लोक सब, मिथिलांचल के लोक सब विशेषकर ई व्रत करै छथि। एहि व्रत में दिन भरि निर्जला व्रत रहै छै और साँझ में बेर खा कऽ पारण कयल जाइ छै और बेर और बेलपत्र भगवान शिव के चढ़ायलो जाइ छै, जाहिसँ भगवान प्रसन्न होइ छथिन। शिव पुराण के अनुसार एहि दिन भगवान शिव और माता पार्वती के विवाह तय भेल रहनि और ठीक एकरा एक महीना बाद हुनकर विवाह भेल छलनि, जाहि दिन कि महाशिवरात्रि के नामसँ जानल जाइ छै। एहि साल यानी 2026 मे नरक निवारण चतुर्दशी छियै 17 जनवरी दिन शनिवार क। चतुर्दशी तिथि के आरंभ हेतै 16 जनवरी दिन शुक्रवार रात्रि 10 बाजि कऽ 23 मिनट पर और चतुर्दशी तिथि के समापन हेतै 17 जनवरी दिन शनिवार रात्रि 12 बाजि कऽ 5 मिनट पर। और एहि वीडियो में जे किछु हम समय सारणी बतेलहुँ हँ, तिथि के शुरुआत और अंत के, ई सब हम बतेलहुँ हँ मिथिला पंचांग के अनुसार और बाकी पंचांग में अहाँके कनि मनि भिन्न भऽ सकै छै। तऽ एहिबेर तिथिके लऽ कऽ कोनो फेर नहि छै, खासकर नरक निवारण चतुर्दशीमे, किएकि तऽ पूरे दिन छै, रात्रि 10 बाजि कऽ 23 मिनटपर शुरू भऽ रहल छै आओर दोसर दिन रात्रि 12 बाजि कऽ 5 मिनटपर छै। पूरा भोरसँ लऽ कऽ राति तक अहाँ कखनो पूजा कऽ सकै छी, सबकिछु, मतलब सूर्योदय सेहो 17के छै। तऽ बढ़िआँ छै, एहिबेर 17 तारीखके नरक निवारण चतुर्दशी हैत, कोनो शङ्का नहि छै, 17के छियै आओर ईसब मिथिला पञ्चाङ्गके अनुसार अछि। हम आशा करै छी जे ई वीडियो अहाँ सबके लेल यूजफुल रहल हैत। तऽ एहने आओर वीडियोके लेल जुड़ल रहू हमरा साथ। मिलै छी अगला वीडियोमे, तामे तक जय मिथिला जय मैथिली।